उठू ना ये बोलू ना ये उठू ना ये अहे से हम प्यार करे छी अहे के हम चाहे छी हमरा केना छोड़ के चल गेल। मां कथि खाना बना दे? खाना हां बोलखिन कालिया की। हां बैसू ना की बौआ के दलपूरी नीक लगै छै। हां आ दूध त बचले होतै पूरी खीर क देबै। ठीक छै बना दे। सुतले छी अखन? हां उठेलिए नहीं उठले त हम कथि करी? हम जाइ छी कनि खेत दिस से अबै छी की। ठीक छै जान। ठीक छै बना दै छी। ठीक। कहाँ जाइ छियै? कहीं जाइ छी तोरा से मतलब? हैं एना किया बजैत रहै छी अहाँ एली ते? तोरा हम कते बार समझाइयो कि हम कहीं निकली तू हमरा पीछे से नहीं टोकल कर। बेर बेर तू कथि ला पीछे से टोकल करै छै? तोरा पता हो ना हम कहाँ जाइ छी? तोरा पता हो कि नहीं हम कहाँ जाइ छी? जाइ छी अपनी लवर से मिले ला। हां तो ओहे त पूछै छी हम नहीं नीक लगै छी ओहे छोरी अहाँ के नीक लगैया? हां हमरा नीक लगे है। धोखा देत ना जया छोरी त हमे न मान से पहले कह दै छी। कहियो ने धोखा the सके है। अहाँ के कहियो ने वो धोखा हमर जान है जिगर है दिल के टुकड़ा है। वो हमरा बिना नहीं रह सके ने हम ओकरा बिना रह सके छी। हां हां देखब ना जया मारत ना लात तया पता चलत अहाँ के कि कहियो भ नहीं सके है। कुछ भी होए भविष्य के बात हम भविष्य में जाने छे लेकिन तू हमरा बीच में नहीं टोकल कर आ नहीं तू हमरा से मुंह लगायल कर बुझली ना। हम इतने खराब छी ना त हम मरिए जाय छी। अहाँ चैन से हम छोड़ी ना तू मर जो चाहे कट जो तो जे मन करे के कर या तो यहां से जाय के तो चल जो जाय के छै जा हम जाय छी मरेला। तोरा जे मन करे के कर ले लेकिन ई जे कभी हम तोरा बचा लेबो हम बचावे वाला नहीं छी। हम तो चाहे छो कहिया तू मर जो दुनिया से चल जो जे हम दोनों अपन आजाद के जिंदगी जियब। हां ओ छोरी को काम नहीं देता अहाँ के से पहले कह दै छी हम ही काम देब अहाँ के जेना करैत रहै छी। तोहर खूबी छै छोरी में जे हमरा में नहीं छै जे एना करैत रहै छी एली ते हमरा साथे। खूबी खूबी तू देखला चाहे छी जे उ सुंदर है से तोरा में सुंदरता नहीं होगा में सुंदर चुवई है लेकिन तू ओकरा से सुंदरे होबै हम नहीं देखै छी तैसे की तू जेकरा ले होबी हमरा माय के लिए होबी हमर माय तोरा से बियाह करेलको ना हम थोड़ी त केलियो जबरदस्ती बियाह करेलको हमर माय। हां त आके माई आबै छै मानम देखे नहीं छियै की आबै छै हमरा नाम त हम आबै छियो तोरा त हम घुरो तक घुरो के तकै छियो देखै छी घुरो के हम तकै छियो नहीं हम घरे की आबै छी घर और त जहिया जरूरी पड़त त घरे दुआर छोड़ देबो तू कला चिंता लै छै। लेकिन हां हमरा नहीं टोकल कर बीच में नहीं आ ई जे पति पत्नी के रिश्ता है ई खत्म क ले। एक तू नौकरानी छा नौकरानी बन के घर में रह हमरा माय से तोरा संबंध हो तो मैं आ तू दोनों अपन आपस में बात कर। हम की करै छी कहाँ जाइ छी नहीं जाइ छी हमरा पर तू नहीं ध्यान देल कर। हां नौकरानी छियै सही तोरा हम कहियो पत्नी के दर्जा नहीं हम the सकै छी की बुझली तू नौकरानी छी नौकरानी बन के रह। ठीक छै ना आया चाहे छी ना त हम मरिए जाइ छी सबसे अच्छा रहत। तोरा जे मन हो से कर हमरा से कोई चिंता नहीं है। ओसे हमरा लेट भर हमरा लवर इंतजार करत होते जे करे के कर ले। कहियो त हमरा नहीं कुदाल। कहाँ कतौ नुकायलो आर नहि छै अंतिम छुप जाइ छै। सनिचरी कत्ता तू पछुआल रहै छी? कत्ता पछुआल रहबै कन? अरे हमर कनिया हो न मौगी बहुत खरूस हो हर हमेशा हमरा साया के तरफ पीछा धेने रहो। तोरा बार बार कहै छियो जब तू हमरा से अगर मिलल आबै छै तो मौगी के तू नाम बीच में ना लेल कर नहीं तो हमरा त एकदम से तावा जका दिमाग गरम भ जाइ छौ पहिले। अच्छा ठीक है ओकर नहीं नाम ले तोरे नाम ले वो सोना बाबू जानू बस खुश। हां हमरा दोनों के बीच में न जाय चाहे छी कि हमरा तेसर के नाम आबे। सुन ना त ठीक छी ना? हां हम खैली पीली कि ना? खैलिए। कभी चिंता ना करिए घरों पर रही त खाइहे पीहे तू अगर खुश रहबी त तोरा लाइक हम खुश अरे रहबे। हम कहियो टेंशन लेबे नहीं कर छै दिमाग में टेंशन दै छै टेंशन कभी नहीं लै छै। हां नहीं है लैके चाही कियाकि हमर दुनिया त तोरे से शुरू छै तोरे पर खत्म छै। आ हमर दुनिया तोरे से। और सब बोल। और सब सब ठीक है। सुन के कहलियो मिलल जुलन एते दिन भेले लेकिन कहियो कुछ नहीं हम तोरा कहलियो बुझली लेकिन आइ किछु कहै के मन होइया के तू हमरा से प्यार करै छी ना? बहुत। त हमरा से तू बहुत प्यार करै छी? सही में? सही में। त हमरा ला तू की की कर सकै छी? तू जे कभी से हम तोरा करे ला तैयार छी। अच्छा अभी जान दे दियो तब हमरा जान नहीं चाही। तब अगर तू जाने दऽ देबही त हम दुनिया में अकेले जी के की करबै? हमरा तोहर साथ चाही तोहर जिंदगी चाही तोहर प्यार चाही और ऐसे बढ़ के हमरा किछु नहीं चाही। बस हमरो इहे चाहिए। अच्छा बुझली, हम चाहे छी कि हमेशा हमेशा के लिए तोरा लके कहीं दूर चलि जाओ, हमरा घर में एको अथी रहे के मन नहीं करत रहे, बुझली। हम बुझलिए तोहर बात, लेकिन दूर कतऽ जेबही हमरा लऽ कऽ? देखी भागै छै ओ आदमी जेकरा बाजू में ताकत नहीं रहे छै। तू मर्द छी, मर्द, और हम ओ हीरो से प्यार के लिए हन जेकरा पास हर गुण छै। ठीक छै, भागि कऽ तऽ हम कतहु नहि जेबै। जते दिन हमरा दुनू के प्यार चलै छै चलै छै, लेकिन जाहि दिन हम तोहर दुल्हन बनबो ताहि दिन सीधे हमर डोली तोरा घरे जेतै, कहीं और नहीं। सही बात, तू जे ई सब बात बोलैत रहै छी ना, हाँ। तऽ जेना लागे कि हम सपनों में खो जाइ छी। अच्छा, मन करते कि हमेशा तोरा साथ बैठल रहती, घर पर जेबो तऽ काँय काँय होइत रहतो, तैं दुआरे कहली कि कहीं शांत में दुनू गोटा रहती, आराम से बतियाइत रहती भरि दिन भरि रात, दुनू आदमी बाहों में बाहों लिपट के। अच्छा, तोहर बल तोहर दर्द छियो, लेकिन हम तोरा दर्द पर के मलहम छी। और सब सब ठीक है। बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता, ये फूल ये गुलशन अच्छा नहीं लगता, एक सजनी चाहिए प्यार के लिए, बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता, ये फूल ये गुलशन अच्छा नहीं लगता। सचो? हाँ, तोरा बिना ये जीवन एकदम अधूरा हो। एक ना एक दिन जरूर हमरा दोनों के ये सपना पूरा हेतै। सुनना की बहुत लेट भ गेलै। हमरो डर होइत रहे कि को। हाँ, हमरा घरे खोजऽ लगतै हमर में। की बुझली, हमर में आइ काल्हि सीआईडी भी रहने रहै छै हमरा पर, लेकिन फिर भी हम डर नहीं करै छी, तोरा से मिले ला चलि आबै छी। ठीक है, जबी तऽ बाय। सुनना ठीक, ठीक छै, तू निकल, हमहूँ जाइ छियौ। ठीक छै, बाय बाय बाय। ताला लगा दै छी, जाइ छी कनि खेत में जेबे काज उज करे के छै। टोला पर कते दिन भ गेलै गेला। की भौजी प्रणाम, की हाल समाचार छै? बौआ ठीक छी? ठीक तऽ छियै, लेकिन कहै छियै जे एगो बात कैला चलि छलियै अहाँ से। कोन बात? तऽ कहबै तहन ने बुझबै। लाजो लागै छै, खिसिया जेबै ने की? जा कहै छी जे, कहै छी भौजी कि हम अब एना रहबै कि हमर बियाह तियाह के जोगाड़ तोगाड़ लगतै। अहाँके गाम में कोनो छै कि नहि लड़की तड़की? तऽ लगाओ ना भाँज हमरा। लड़की तऽ बहुते छै, हाँ। लेकिन एगो कनिया के जे बढ़िया से नहीं राखलियै तो कनिया भागि गेल, से पहिले कहू। आ दोसरो से जे हम करा देब आ दोसरो जे भागि जेतै तब कथी हेतै से नहीं पहिले भौजी कहू। नहीं भगतै ना, नहीं भाग, एकरा हम एते निमन से रखबै ना, एकदम श्रृंगार पिटार के सामान सब कीन के देबै, टेंशन नहीं लियौ, बस खाली अच्छा। बियाह के जोगाड़ लगा देना भौजी। ओ, अहाँ पर हमरा विश्वास नहीं होया जे अहाँ श्रृंगार पेटार के सामान ओकरा आनि देबै। अहाँके तऽ अपना पिए से फुर्सते नहीं है, अखनो तऽ हमरा बुझे मुँह महकैया। ना भौजी, हैं? बियाह के बाद सब हम छोड़ देबो, सब छोड़ि देबै। अपन शपथ कहै छियै भौजी, बियाह के बाद हम कुछो नहीं खाइबो पीबो, एकदम सादा आदमी बन जेबो कनि हम बियाह के बाद। बाप रे बाप, तऽ सुनू, हाँ। से जे कहै छियै तऽ तहन हमरा 10 दिन के बात हम कहै छी, अहाँ हमरा बिन पीने अहाँ रहू। ठीक छै, 10 दिन की हम 15 दिन रह जेबो, हाँ। ओकर बाद बियाह हेतै ना भौजी। तब हम ए भौजी, करा देब। अहाँके तऽ हम चरण धो धो के पीबै भौजी, बियाह अगर करा देबै भौजी। करा देब, छै नीक लड़की, लेकिन चाल व्यवहार जे अहाँके ठीक नहीं यऽ। हम सब सुधार कर लेबो, कोनो चीज के कमी नहीं रहतै भौजी। आ जेना अहाँ बोलबै हम तेना रहबो भौजी, खाली बियाह के जोगाड़ लगा दियौ। आ उ हमरा बहुत उपकार सुनू ना, करबै। तहन उ हमरा गारि पड़तै, उ कल पड़तै तब तऽ हमरा पड़तै। से पहिले कहतै अपने ही अपने सन सिफत एहन यऽ आ हमरा केहन से करा देलक, केहन हमर घरवाला पिया करिया। ई घर तर सब से पहिले तोड़ ताड़ के कहू। नयका बिल्डिंग बना देबो ओकरा लगे, खाली तू भाई लगा 10 दिन में बिल्डिंग 2 तल्ला ठोक देबो। बाप रे बाप, हाँ। 2 टका हमरा तऽ नशे में बुझाइया अहाँ बोलै ना ना छी, भौजी, बुझलियै? अपन शपथ, हम हमर मरल का बाप के शपथ खाइ छियौ, हम नशा में नहीं बजै छियौ अखनी भौजी सब। लबड़ा कहाँ के रहितन। हे भौजी विश्वास नहीं होइ छौ? हाँ, हम जाइ छी, कथी विश्वास हेतै से पहिले कहू ना। अहाँके तऽ बात सब नहि- दिन के गपी ना अहाँ छी, आइए के छी। ए ए ए भौजी एको दिन एना नहि कहै छलै ने जेना आज कहै छियौ। आज हम सच्चा दिल से कहै छियौ जे हमर बियाह के भाँज लगा देना भौजी। एते मन उताहुल भऽ गेल से पहिले बहुत दिन कहू। भऽ गेलै ना भौजी, अब अकेले कते दिन रहबै? अब बियाह कर लेबै तऽ घर द्वार हेतै, धिया पुता हेतै, अब हम बुझ गेलिए जे अकेले अब जिंदगी कटे वाला ना हो ते दुआरे अब से त बुझलिए जे घरे वाली आयत तहन अहाँ के घर बसत माओ ने अहाँ के छथि लेकिन अहाँ मनुख जकाँ रहब तब न मनुख जकाँ रहब त 1 मिनट में अहाँ के बियाह भ जायत। ए भौजी बियाह करा दे हम मनुख बन जेबै भौजी अहाँ के कसम के छियै भौजी चरण सब दिन पादुका से दूध के पीबे भौजी हमर बियाह करा। अच्छा ठीक छै हम करा देब हमरा कनी काम छै बुझलिए जाय के छै हां करा देब बुझलिए। हां त जाओ हम जाय छी ले खेते में अहाँ भेट गेलिए भौजी जाओ काम करू भे जेतै ना बियाह। हां भ जात ठीक छै भौजी हम आबै छी। कहाँ जाय छी अंदर की बोलो अब घरों में जाके हमरा परमिशन है की अहाँ की बच के गेल छलिए बाहर कथी बच के गेल छलिए की नहीं एबे कहियो की आइलिए हमार घर है त घर में किया नहीं एबे ए अहाँ के घर लवर से गेल छले भेट करे के चले लिए भेट करल हां भेट क ले तो जो ना उधरे जो ना उधरे रहिए किया जाब ओकरा घरे हमर घर है त हम घर में रहबे। हां अहाँ के घर है ततीबा कही के मरकी वाला कही के मुंह था के केना चल आबी है तुरंत पैसा तू हमरा से मुंह ने लगायल कर जे कह देली हमरा से मुंह ने लगाओ से पहले कह दै छी। अच्छा मुंह ने लगाबे त बात किया नहीं समझल कर छे एक बेर तोरा कहलियो कि हम कुछ भी कर तू बीच में टोकल का बात के किया नहीं तू समझत रहै छै कथि छै यानी त हम मरबै हम बर्दाश्त करू अहाँ के बोली हैं तोरा हम कुछ करै छियो तू खो भाई ने खो अपना घर में रह की बुझली आबे दियो ना बुढ़िया के आबे दियो कथि करी बुढ़िया के कथि करी बुढ़िया के कथि करी बुढ़िया के कथि करी बुढ़िया के कथि करी झोंटा पकड़ के मुंह खार बुढ़िया के कथि करी कथि करी बुढ़िया के कथि करी कथि कथि करी बुढ़िया के कथि करी मरकी वाला तुनकी वाला हाइजा वाला जो ना उधर मर जाइए जो रे ततीबा रे मरकी वाला रे तुनकी वाला जो ना उधर रहिए की आइले हम घर पर हैं तोर बाप के लिखाल छौ तू हमरा बतबी नहीं हमरा बतबी कि हम घर में रहिए कि नहीं रहिए कि नहीं ये तू हमरा बतबी हमरा बतबी मुर्गी वाला छी तू आइ हम कमजोर छियै की हैं हमर सास छै सास दे वाली हमरा मारबी ओन्ना तो नहीं सुन हमरा मारबी तू हमरा मारबी तू घर वाला पर तू हाथ उठेबी घर वाला हां तू घर वाला पर हाथ उठे तोड़ देब हम घर वाला पर हाथ उठेबी हैं हमरा से तू जबरदस्त भगली हमरा से भगली हमरा से जबरदस्त खून पी जो कहीं के सुन के ना कहीं के तू कथि छोड़ के चक्कर हो मुंह मेरा तू हम ना मारबी नहीं तो हम छोड़ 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 तू हमरा मारबी तू ठोठ दाब के मार दो ठोठ दाब के मार दो ठोठ दाब के मार दो ठोठ दाब के हरामजादी कहीं के रख तू घर में तो नहीं हमरा हिया कोई दादी काम नहीं दे तो कोई छौरी देख ली अभी हमें ना अपना में ल जाय छै अपना में मांगे जाय छै जा जा की भेल जाय जे कोनै छै अंगना में देखियो त खुरदन भेल छै बुझा छी जे असंगर भैसा उमकल रही अंगना में ते ना की भेल क्या कोनै छी या की भेल बाजू ना देखै छी के आगे बाजू आगे बेटा के कोई समझाबै छी अपन बेटा के कोन चोरी मोगी सब बतिया ओकर चक्कर एते मर मर के बाद फेर आल रहलैया अरे बाप ओकरा समझा समझा के हमरा बुझाइया जे ना माथ खराब भ गेल लेकिन समझा के नाम नहीं लै छी सब क्या मुंह लगबै छी ओकरा से अखन माथ खराब छी ओकर होबे की कहलियै जे उनका लगलैया की कहलियै पुछले कहाँ से लिया बस इतने बात तक पुछलिए और के बजलिए वह पर मारा लागल नहीं हम मुंह लगबै छी आ त जानबे करै छी सरदुआ ककरो मुंह देखने छी दाई के अपना नहीं कि दाई जे भेटा छी ना तकर मुंह देखने फिरै छै अखन अहाँ नहीं सोहबै उहे सोहतै अखनी ओकरा की जाने कोन धोचिया छी जे जानै छी बियाह दान भ गेल छै ओहो माता के पाछू पाछू लागल रहै छी। हे भगवान या बियाह दान के लिए जैतियै जे भगला ही ना उमकतै एमहर ओमहर छिछियतै दोसर तेसर कह दियो बेटा के दोसर के बेटी के बियाह क के घर में आनतियै नी हम कहियो रे दाई ओए छौरी के लेके रहत किया बा लेके रहै छै ई त जानी मर जाइ छी अहाँ जाउ घर में सरदुआ जत्ता भेटतै ना घेटू अबै नीक जकाँ ए कनिया छी के कहलियै हमरा मंगला के देखलियै छौड़ा के नहीं काकी हम कहाँ देखलियै ना हुनका हम त अपने जाइ छियै बेटा के तकै ला ओहि मंदिर पर जाके बैठल छै। की कहू मन बेचैन भेल अंगना में एक रति रह के मन नहीं होइया। की भेलन से? एक त सारा दुआ के बाप मर गेल रहे, कोनो आगा पाछा नहीं रहे त बियाह नहीं होई। हां त बुझलिए या। हां से त केना केना क के हमर बहिन बहिनो ई सब लड़की देख के एहन लड़की त मिलना मुश्किल चलैया, लेकिन हां बियाह रन भ गेलै कहुना क के। आप देखिए मौगी के सात गधा के मार मारे छी, एक त उ अपने 1.5 लीवर के छी। हां पातर दूबर छी, मार के अखन गेली अंगना में से सुतै नै छी, अब भाग गेलै के हमरो खोजै छी, भटल खोजली सरदुआ भेट नहीं होई छी। किया त कोनो छड़ी मौगी के चक्कर में पड़ल छन की जो नहीं अपना जाने गेली। हमरो से बुझाइया, हमरो से बुझाइया ल के भागी के मन छै त भाग जाउ ना, एकरा पर पड़तै अपन मौगिया पर तकर बाप भाई ल जतै, किछो क के नितांत भ जैतियै ना। ई सब दिन के ढोलहा नीक लगै छै? नीक त नहीं लगै छै काकी, लेकिन देखथुन कनी समझा बुझा देखिन, दोसर के बेटी छियै कतऽ चलि जेतै से पहिले कहू त गाय घर में न रहतै। नहीं देखलियै ना? कहाँ देखलियै हन? नहीं देखलियै हम। उमर देखब त कहीं कहबै, उमर से त आबते छी। हां ठीक छै, जा त मन बेचैन हम मुँह नहीं धोने छी। हां इस मारे खाय वाला छै, हमरा पर हाथ उठा देलक, कत्ता रहि गेल डंटा तोड़ देलहु ओकरा पीठ पर। तोरा त हर समय कहै छियो हम, ओहो बेर कहलियै त तू बात से मुकर गेली, कुछ हमरा जवाब देना जरूरी नहीं समझै छी। तोरा त कहै छियो जे ओहन ओहन मौगी से पीछा छोड़ा ले तू हमेशा हमेशा के लेल, बुझली? सुन ना, देखी आदमी शादी करै छै कथी ले? पति पत्नी सुखी जीवन बितबै छै, एक दूसरे के सुख दुख में साथ रहै छै, लेकिन तोहर बहु, तोहर उ बहु नहीं छियो, बुझली? वहरा शंख छु तोरा घर में, और जब तक तोरा जिंदगी में रहतो तब तक तोरा कहियो सुख नहीं देतो। सुन, इतने दिन प्यार मोहब्बत दुनू आदमी के लिए, आब तैयार भ जो, तू हमरा से शादी कर ले और तू अपना घर ल चल, तेकर बाद देखियो सब दिन केना देखते, और तोरा हम हर सुख देबो, हर प्यार देबो जे तोरा आइ तक बहु से नहीं मिलल हेतो। ई तू की बाजि रहल छी? आय तोर दिमाग वहाँ खराब भ गेल? हमर दिमाग खराब भ गेलै हन? देख सही छै, एते दिन तक हम छुप छुप के मिलिए ठीक रहे, तोरा साथ जे गलत केलियो तूहू हमरा साथ जे केली, हमरा यूज करके चले तो यूज केली, लेकिन आब हम तोरा से नहीं मिलल जुलल करबो, बुझी ना? तू हमरा तोरा हम यूज करियो की बाज रहल छी तू? की बाज रहल छी? आ ई कोन तू बात कहै छी कि जे आइ के दिन से मिलन जुलल नहीं हेतो? हां हम सही कह रहल छी। इस्तेमाल केल हम कते मारबे अपना पत्नी के, कते में मारबे पिटबे? जब तू जानै छली हम शादीशुदा छी तू प्यार क्या करी? बहु लोग के केने रहली? प्यार हमने प्यार तू कलही, तोरा जब पता छलो कि हम शादीशुदा छे तो तोरा प्यार करही के नहीं चाही शादीशुदा लड़का से। अच्छा। लेकिन तैयो तू शादीशुदा के बावजूद तू हमरा से प्यार केला, हमरा साथ खेल ले। हम तोरा संग खेललियो, हम तोरा संग खेललियो, तू हमरा संग कॉलर छोड़, कॉलर छोड़, कॉलर नहीं छोड़बो, तू हमर जिंदगी तबाह केली। आ तोहर त घर बसल छो, लेकिन हम कुमार छे त हमरा जिंदगी के की हेते? तोरा एको रति शरम आइलो? ई बात बजे से पहिले तू 100 बार सोचती रह जा तू की बाज रहल छी सनिचरी, की कह रहल छी? हमर घर बसल है तू हमर घर उजारे पर लागल छी। कथि कर रहल? हमर जिंदगी तबाह तू कदली से बड़ नीक, आ तोहर घर उजर गेलो त दर्द होय छौ। तोहर जिंदगी पर कुछो नहीं तबाह भेल, तू दोसर जगह बियाह कर सकै छै। अच्छा। लेकिन हमर बसल बसल जिंदगी हमर उजर जात, बसल बसल घर हमर उजर जात। दही खाली तू आ मटकुरी ल के हम टहलल फिरिया दुनिया। हां के रखतै सुखल मटकुरी के? जे रखतै, के रखतै? भेट जतो कोई अच्छा खासा लड़का। नहीं तू बर्बाद कली हमर इज्जत, सोन सन कनिया तू बर्बाद कली सिर्फ तोरा चक्कर में। हम सोन सन कनिया के दिन रात मारे पीटे छी सिर्फ तोरा चक्कर में। आ तैयो हमरा से उतने प्यार करे है, आइ तक हम ओकरा तरफ घुरि के नहीं देखलिए कि हमर पत्नी है, जान के स्त्री है, लेकिन आइ तक कहियो हम मुंह उठा के बजलिए ने ओकरा से, सिर्फ तोरा चक्कर में। और तू सिर्फ हमरा कान भर भर के हमरा ओकरा में नफरत फैलन छ। तू हमर जिंदगी बर्बाद कली से किछ नहीं, लेकिन तोरा पत्नी से कलिए कि दूर की कह दलियो, तोरा दिमाग में आग लग गेलो। जिंदगी ये सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। चाची प्रणाम। ए खुश रहू। की खबर हाल समाचार ठीक छै ना? हां ठीक है। ओला गोल लागेला बिसर गेलियो। खुश रहू, खुश रहू। कहलिए जे की हमर बियाह तियाह हेतै कि ना हेतै? एना रहबै हम? ना ना एना केना रहबै, लिखल हत तब तब हेबे करत। आ लिखल की रहत? हां नीक बुद्धि जे रहत, कमैती खोटैती घर दुआर में दितिए जोर के, त कोनो माय बाप नहीं चाहे छी कि हमरा बाल बच्चा के बियाह दान नहीं होय, माथा मौरी नहीं चढ़े। ए चाची हां भाई जीवन में बेटा सारा दुआ के हम अपना बियाह करेली झूठ बाज बाज के से दोसर के बेटी के आन के घर में आ कुको हरो दिन चाहे रात होइए त हम अपना बेटा के बियाह क के त पछताई छी। ककरो बेटी के कुकबै छी अहाँ के बियाह हम करा दी जे एते एते भांग खाइ छियै गांजा पियै छियै दारू कोनो पिया दे त सेहो पी लै छियै होइया त चल जाइ छी भाटी पर अथी तारी पियला। अहाँ के घर में आरो बेटी के दुख होतै नै बेसी नै खाइ एते दिखलियै जाइ छै दूर हम जाइ छी हमरा काज है नै हेतै हमर बियाह बियाह करै छी। ठीक छै हम अपने से देखै छी जाइ छी। अब हम जी के की करबै हमर घर वाला हमरा खुद नहीं माने छै हम जी के की करबै सबके चाप हम मरिए जाइ छी। बस भ गेलो आई के बाद फिर तू कहियो हमर नाम नहीं लिहे ने हमर चर्चा करिहे बुझली ना। तो अपना घर हम अपना घर आई के बाद अगर दोबारा नाम ले ली तो सोच ली तोर ई हाल हम करबो जे कोई फिर तो दादा ना नाम काम हेतो। तू जे हमर जिंदगी तबाह केलिए त तोरा छोड़ देबो है ना। कथी जिंदगी तबाह केलु तोरा मर्जी तू हमर जिंदगी तबाह केला। यह बचल छलौआ आई लाई मौगी के घर में जीना मुश्किल कैले छै तो यह दिन बचल छलौआ गे जब जानै छही कि हमरा बेटा के बियाह भ गेल छै एकरा घर में मौगी छै एकरा पाछू पाछू लगना जरूरी छै ककरो बसल घर में आग लगाना जरूरी छै। उहे बात हम एकरा समझा रहल छी समझे के नाम नहीं ल रहल कोई बियाह क के तोरे घर जेबो तोरे घर जेबो। कहबो नहीं तू हमरा इज्जत के साथ खेलवाड़ के लिए ना तू कहबो नहीं तोरा त घर बसल छ तोरा घर में बहुत तोरा सोचे के चाहिए वह ककरो बेटी छै या जकरा बियाह के आनले छै सेहो ककरो बेटी छै के त हो एकरा से प्यार जरूरी छै। ई हमरा से प्यार के एकरा सब सच्चाई हम बतेली कि पहले से शादीशुदा छी हमरा पास पत्नी है तैयो जबरदस्ती हमरा से प्यार के हां तोरा गला में फांसी एकरा भी कुछो भेल अभी कुमार बारे दोसर बियाह क लेते त हम बाद में देखबौ। बाबू गे हे बेटी दाखिल छै हम पैर पकड़ै छी हमरो घर में ककरो बेटिए आयल छै घर में हमरा खाय ला नहीं पहुंचै छी ककरो गे बाबू ऐ छोरा चलते आ दिन रात ककरो बेटी कूकै छै घर में हमरा बुझाइए गाय पर गाता कर दै छी से हमरा पाप चढ़ल जाइए ई सारा दुआ हमरा जिया नहीं देत। अरे तोरा यह चाहिए त कहियो ले ना संताप टर जाता कह के ल के चल जो कत वो अपन दिन देखता यह करे के चुप तक कर। चाची अहाँ चुप भ जाओ अहाँ नहीं करू आई के बाद अहाँ के घर में कोई कलह नहीं रहत। जब हमरे लग कहते कलह छै इहो हमरा जवाब दैये देलके गे बौआ गाय जका सुता पुतो के ले छियै से सारा दुआ ओकरा देखऽ नहीं चाहै छै सात गधा के मार मारे छै एक तऽ वह पहिने से 1.5 लीवर के आदमी आ तकरा ही मार मार के सुता दै छै समझ ले। चाची अहाँ चुप भ जाओ जाओ एकरा लग के घर आई के बाद हमरा जिंदगी में त नहीं रहले। तोरा लेल नीक के भेलौ कि तोरा कतौ नीक घर भर भेट जतौ लेकिन एते भर के धोखा तू एकरा संग करै छलियै मौगी चलू घर में तब तू एकरा कहै छलियै बियाह करब तोरा से हर वादा कइने रहे हमने कहै छले ई कहै छले बियाह करे ले। खबरदार सारा इंजाम तू हमरा सिर ने लगा सकै छी तू कोई दूध पिया चिलका नहीं जे तोरा कोरा के उठा के हम ले हमरे गलती गलती हमरे है तू हमरा रास्ता छोड़ दे तो हो केकरो बेटी छौ तू हमरा साथ छोड़ दे पीछा छोड़ दे जो अपना घर चल जो सारा दुआ तू चल घरे तोरा फैसला ही कइए दे चल चल तू आ चल गे म्या गे गे जई बात के डर चलैया से भेल के कथि भ गेलै के गे खा गेल ही रे रे नस काट लेले छै रे। बाप रे बाप रे भाई की भ गेलै बाप रे बाप पूरा खा से हाथ पकड़ बाप रे बाप क्या हमारा सुना ए उठू ना की भ गेल आके रे तोरा दुख एकरा से बर्दाश्त नहीं भेल। ये उठू ना ये बोलू ना ये उठू ना ये अहे से हम प्यार करै छी अहे के हम चाहै छी हमरा केना छोड़ के चल गेलै तोरे चलते आई हो आ दुनिया छोड़ के चलिए गेलाई रे। ये बोलू नहीं ये बोलू ना हम सब कुछ छोड़ देले ये हम अहे से प्यार करै छी हम अहे के चाहबिए अहाँ सिवा हमरा कोई नहीं दुनिया में ये हम ककरो नहीं चाहब उठू नहीं ये खोलू नहीं ये खोलू नहीं ये यहाँ से बढ़िया हम मर जतिए हम चल जतिए दुनिया से ये उठू नहीं।